नमस्कार, हम कुमार विकास अपने सबक स्वागत करै छी अद्भुत मिथिलाक यूट्यूब चैनल पर। आइ हमरा सबक बीच उपस्थित छथि मिथिला मैथिली एकटा बढ़ि चढ़ि के हिस्सा लेनिहार और मिथिला प्रेमी, साहित्य प्रेमी नागदह के संजय नागदह जी। संजय जी, अपने स्वागत अछि। नमस्कार विकास जी। मिथिला मैथिली आंदोलन में कही या फिर मिथिला मैथिलीक एकटा जे वातावरण बनल अछि ताहि के बीच कही, अपने 2011-12 से लऽ कऽ अखन धरि के सफर आ अनुभव के बारे में हम जाने चाहब। विकास जी, मिथिला मैथिली हम बैसक 2011-12 से विशेष रुचि लेनाइ शुरू केलहुँ, लेकिन हमर जुड़ाव बहुत पहिले से छल। और 2011, 12, 13 एहि सबमे की भेलै तऽ बहुत जे सोशल साइट जहन बहुत बेसी एक्टिव भऽ गेलै तऽ ओहिसँ हमरो कनि बेसी लगाव बढ़ि गेल। आओर धीरे धीरे लोकके आ हम जे विशेष रूपसँ जहन आन्दोलन कहियौ कि मिथिला मैथिलीके प्रति जहन लोकके विशेष जिज्ञासा बढ़लै तऽ ओ एकटा संस्था रहै एम आर एन एस। जखन एम आर एन एस अपन कार्यक्रम शुरू केलकै तऽ पहिल कार्यक्रम रहै जनवरीमे 2013 या 14 मे छल जनवरीमे। तऽ ओहिसँ हमरा सबके विशेष एकटा राज्यक मांगके लऽ कऽ लोकके प्रति बेसी जिज्ञासा भेलै तऽ लोक ओहिठाम हमसब खूब मनसँ अहाँके ओहिठाम जुड़लहुँ, ओहिठाम एकत्रित भेलहुँ। ताहिमे हमरा सबके बहुत लोक भेटला तऽ ओतऽसँ एकटा बेस बननाइ शुरू भेल। आओर मिथिला मैथिली एहिसँ पहिलो बहुत लोक छलथि जिनका हमसब नहि बिसरि सकै छियनि, जिनके बिना जड़िके बिना फुनगी नहि होइ छै। तऽ जे 50 साल पुरान संस्था छै अखिल भारतीय मिथिला संघ, आ ओकर एक डेटमे अध्यक्ष छथि विजय चंद्र जी, हुनको नहि बिसरि सकै छी हम चर्चा करऽ क्रममे। कारण जे अगर मिथिला मैथिलीके कतहुसँ आन्दोलन शुरू भेल छै तऽ ओ आन्दोलन शुरू भेलै सबसँ पहिले अष्टम अनुसूचीसँ। ओतऽसँ हमसब लड़ाइ लड़नाइ शुरू केलहुँ तऽ धीरे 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 क्रमबद्ध आगाँ बढ़लहुँ। आओर अगर एकर चर्चा करी तऽ काफी लम्बा समय लागत अहाँके। तऽ हम एतबे कहब जे मिथिला मैथिलीसँ लोकके हमेशा रुचि राखक चाहिए। आओर एखन तक सिर्फ जे भी भऽ रहल अछि से एकटा जन जागरण बुझू एकरा कि तऽ हमसब जागरणसँ अधिक एखन तक हमरा सबके कोनो लक्ष्य प्राप्ति नहि भेल है, सिवाय एकटा जे कॉन्स्टिट्यूशनमे हम अष्टम अनुसूचीमे एकरा शामिल करब जे हमर पूर्वज करेलथि। एहिमे हमर सबके शायद कोनो योगदान नहि अछि। पूर्वजके मतलब जे हमर सब पहिल जेनरेशन छै, जे हमर सबके कचा बाबा लगता, जे एखन छथि किछु नहियो छै, हुनक प्रति योगदान छै जे कि हस्ताक्षर भऽ चुकल अछि हुनकर सबक योगदानक। हमर सबक योगदानो तक के एखन तक कतौ हस्ताक्षर नहि अछि सिवाय जन जागरण के। मिथिला मैथिली से जुड़ल मिथिले का में नहीं अपितु बहुत सारा अलग अलग शहर में, दिल्ली, बम्बई, कलकत्ता या अपना मतलब भारतक विभिन्न अलग अलग प्रांत में, अलग अलग शहर में, अलग अलग राज्य में अछि। किंतु अगर कनि बारीक से देखल जाय तो सबहक सब संस्थाक मुख्य मकसद एकेटा अछि जे विद्यापति जी के स्मृति कार्यक्रम कऽ ली या फिर कोनो समारोह कऽ के अपन संस्थाक नाम अग्रसर करी। किंतु अगर जमीनी स्तर पर ओहि चीज के अवलोकन कयल जाय तऽ जमीन पर ओहि संस्थाक बहुत बहुत रास किछु संस्थाक हम नाम छोड़ि कऽ बहुत रास संस्था अछि जिनकर जमीन पर जे छै से कोनो नामो निशान नहि अछि। तऽ एहिके लेल अपनेक टिप्पणी चाहब जे अपने की सोचै छी। देखियौ विकास जी, हम अहाँके एकटा गप कहब जे मिथिला मैथिली बा कोनो भी अपन अपन जे लोक स्थान छोड़ि कऽ जाइ, जहन मूलभूत स्थान लोक छोड़ै छै तखन लोकके अपन स्थानसँ प्रेम होइ छै। जहिया अहाँ दिल्ली आयल हेबै तहिया अहाँ देखने हेबै जे अहाँके कहियो कोनो मैथिली अगर कतहु भेट गेल हेता, कोनो मैथिल भेट गेल हेता, तऽ जे मैथिलीमे एकटा शब्द बाजि देने हेथिन, सुनि लेने हेबनि आपसमे बतियाइत, तऽ अहाँके होइत जे कतऽ घर छनि कनि पूछि लियनि। तऽ सबसँ पहिले हम अहाँके ई कहब जे ई जे मिथिला मैथिली अछि एकर एकरा प्रति जे लगाव बढ़लै से सबसँ पहिले कलकत्तासँ बढ़लै। दिल्लियोमे नहि लोक छलथि ओतेक। जखन लोक पहिले कलकत्ता कमाय लए जाइ छलथि तऽ सब मैथिलके सबसँ पहिले झुकाव रहनि कलकत्ता दिस। तऽ चूँकि मिथिला मैथिलीके यदि पढ़ाइयो शामिल कयल गेलै तऽ ओ अहाँके मिथिला क्षेत्रमे नहि पढ़ाइ शामिल कयल गेल। ओ सबसँ पहिले 1917 ईस्वीमे कलकत्तामे से मैथिलीके मैट्रिकसँ एम ए तकके से विषयके रूपमे शामिल कयल गेल। जे हमरा याद अछि जे कलकत्ता विश्वविद्यालय के से आशुतोष मुखर्जी जी शायद जे हमरा याद हुए, स्पष्ट नाम में कोनो कंफ्यूजन अगर नहीं हुए, तऽ आशुतोष मुखर्जी छलाह ओहि समय के उपकुलपति, जे मान्यता देने रहथिन 1917 ईस्वी में 5टा भाषा के, और ओहिमे एकटा से मुख्य रूप से भाषा मैथिलियो छल, जकरा आधार पर से 1922 ईस्वी के आसपास से कएटा राज्यो भाषा के आधार पर बनलै। तब एकर जे अगर प्राथमिक कहबै तऽ आदमी के हृदय से चोट पहुंचे छै अपन चीज के लेबऽ के लेल कखन, जखन आदमी दूर रहैया। तऽ लोक प्रवास केलथि कलकत्ता में, तऽ सबसे पहिले मैथिली आंदोलन, मिथिला के प्रति लगाव, मिथिला के लेल जे आवाज उठेलथि लोक, से कलकत्ता में उठेलथि। तकरा बाद अहाँके विभिन्न विभिन्न जगह पर, तकरा बाद अहाँ कहि सकै छी जे दिल्ली में, तकरा बाद अहाँके दोसर अगर प्रसंग उठाबी तऽ काशी हिंदू विश्वविद्यालय BHU, तऽ ओहिठाम अहाँके सेहो से मैथिली के लेल कांचीनाथ किरण जी से आवाज उठेने रहथि, ओहिठाम आंदोलन केने रहथि। तकरा बाद BHU में सेहो से मैट्रिक से लऽ कऽ से एम ए तक के से पढ़ाई सेहो शामिल कयल गेल। अपने सेहो खटगर मिठगर स्वाद हरेक संस्था के लेने छी, और एही खटगर मिठगर स्वाद से एकटा नीक चीज बनल जकर नाम छल मैथिली साहित्य महासभा। हम चाहब जे अपने मैथिली साहित्य महासभा के संस्थापक छियै, और एहिमे केना किछु कंट्रोवर्सी सेहो हमरा जे छै से पता चलल छल, आ ओकर साक्ष्य हमहूँ छी, तऽ ओहिके बारेमे सेहो अपने 2 शब्द जतेक संक्षिप्तमे भऽ सकै से कही। देखो, बिल्कुल संक्षिप्त छै। हमसब 2015 में मैथिली साहित्य महासभा के स्थापना केने रही। हम ई बात बिसरि नहि सकै छी कहब जे साहित्यिक संस्था, आन आन संस्था, सांस्कृतिक कार्यक्रम करऽ वाला, नेता के बजबऽ वाला, बहुत रंगक एहन संस्था जे अपन पहचान लोक के जनाधार के बजा कऽ से देखाबऽ वाला संस्था के कमी नहि छलै। अखिल भारतीय मिथिला संघ फेर नाम लेब, ओकरा बाद कतेको एहन संस्था भेलै जे नाच गान करऽ लागल आ बहुत लोक के अपन गली गली में मिथिला मैथिली करैत, अहू से हमरा सबके लाभ भेल, नुकसान नहि भेल। तकरा बाद हमसब देखलहुँ जे साहित्य हमर सबके से नागोल जाकऽ भऽ गेल अछि, साहित्य पर एकोटा संस्थे नहि अछि जे एक्टिव रूपसँ काज करय। तऽ विजय भाई, विजय झा एयरजेट में छथि इंजीनियर, हुनका नाम सुनने हेबनि, हुनका मोन में एहन बात उपजलनि जे किएक नहि हमसब एकटा साहित्यिक संस्था बनाबी, लिखल छी, पढ़ै छी, लिखऽ में रुचि, पढ़ऽ में रुचि अइ, तऽ हमरो संगे शेयर करैत, तऽ दुनू गोटा बैसलहुँ। तकरा बाद आरो आरो लोक सब बैसलथि, तहन मैथिली साहित्य महासभा के से स्थापना कयल गेल 21 फरवरी 2015 में। ओहिमे सब रंगक लोक सब रहथि, जाहिमे हमसब सोचने रही जे कोनो भी राजनीतिक आदमी के एहि मंच पर नहि बजायब, सिर्फ साहित्यकार लोकनि के बजायब। ओहिमे हमसब बहुत रंग के साहित्यकार लोकनि के बजेलहुँ, कार्यक्रम भेल, भव्य कार्यक्रम भेल। आ ओतऽ के बाद फेर धीरे धीरे अहाँके कोनो लोक के अगर लालसा हुअ लगलनि जे नहि आब हम अध्यक्ष बनि जाय, आब हम ई भऽ जाय, आब हम ककरो पुछबे नहि करियै। भाई संस्था, अहाँ साहित्यकार नहि छी, अहाँ साहित्य गतिविधि में रुचि नहि लै छी, अहाँके केओ साहित्यकार चिन्है नहि छै, अहाँ जबरदस्ती कोनो चीजके अहाँ अध्यक्ष बनि जेबै या जबरदस्ती कोनो बात करऽ लगबै या हाईजैक करऽ लगबै संस्थाके, तऽ जे कम से कम ओ जकरा मोनसँ उपज भेल छै, जे एहि संस्थाके जन्म देबऽके प्रयास केने छै, जकर कल्पना छै, तकरा तकलीफ हेबे करतै ने। तऽ एहि उद्देश्य के लऽ कऽ हम प्रयास केने रही जे भाई संस्था कम से कम हमसब जहन क्रिएशन केने छी, मेहनत केने छी, तऽ एकटा साहित्यकार के आगाँ राखि कऽ संस्था के बढ़ायल जाय, लेकिन भऽ नहि सकल। हमरा संस्था अहाँके अलग करऽ पड़ल। लेकिन एहूसँ बेसी खुशी के बात आब ई भऽ रहल अछि जे जहिना हमसब 2015 में साहित्यिक संस्था बनेलहुँ, तऽ आइ अहाँके कतेक संस्था से साहित्य के ऊपर सेहो काज केनाइ शुरू केने छथि विकास जी, चाहे ओ जत्र कुत्र बैस कऽ साहित्यिक सम्मेलन होइ कि फेसबुक पर ऑनलाइन सम्मेलन होइ कि ऑफलाइन सम्मेलन होइ कि रास्ता पर बैस कऽ होइ कि पार्क में बैस कऽ होइ। 21 फरवरी 2015 के मैथिली साहित्य महासभा के गठन भेल। ओहि संस्थापक सदस्य एकटा विजय झा जी छथिन जे पालम में इंजीनियर छथिन, विजय भाई जी, आ एकटा अपने सेहो, अपने दुनू गोटक परिकल्पना छल जी। और एहिके उद्देश्य छल जे मैथिली साहित्य के प्रमोट केनाइ। जी बिल्कुल। एहिमे ई मतभेद के कतऽ से चर्चा एलै, मतभेद कतऽ से शुरू भेलै? मतभेद शुरू भेलै ओहिठामसँ जखन एहि संस्थामे नहि एकोटा कोनो मीटिंग भेल रहै, नहि किछु बात भेलै जे के अध्यक्ष छथि के की छथि। लेकिन एहिठमा अहाँके फल्लाँ आदमी लिखलखिन जे हम अध्यक्ष भऽ गेलहुँ, हम चुनाव भऽ गेलहुँ, हम अहाँके बहुत रंगके बात हेतै। बारीकीमे तऽ नहि हम जायब, बहुत लम्बा खिंचा जायब। अगर मानि लिअ ककरो केओ चुनै छै तऽ अगर चुनल जेतै तऽ भाइ हम अगर अहाँके नहि चुनलहुँ, अगर अहाँ हमर समाजके एकटा गणमान्य चुना गेल छी तऽ अहाँ हमरा स्वीकार हैब। अगर अहाँ नहि चुनल जायब तऽ नहि स्वीकार हैब। हम कहलियै ओपन मंच पर आउ, बैस कऽ करू बात। आओर अहाँके हम रखलहुँ एहि दुआरे जे अहाँ देखियौ असगर तऽ कोनो चीज नहि होइ छै। अगर अहाँ एकटा बड़का समाजके लऽ कऽ बड़का समाजके प्रतिनिधित्व करऽके लेल अगर अहाँ ठाढ़ भेलियै जे साहित्यिक संस्था बनाबी तऽ अहाँ असगर थोड़े साहित्यिक संस्था, धीरे धीरे एक्सटेंशन हेतै, लोक जुड़तै, ओहिमे होतै। लेकिन बीचेमे ई खाम ठाढ़ कऽ देलखिन जे नहि नहि हम तऽ ई बनब, तऽ ओहि सबके आधार पर जे नहि अहाँ केना बनब, तऽ ई तऽ भाइ जन समाजक चीज छै। हम तऽ समाजके लऽ कऽ साहित्यिक गतिविधि करऽ लेल एलहुँ हेँ, तऽ हमरा साहित्यकारके कोनो आगाँ आनि कऽ हमसब पाछाँसँ अगर प्रेम अछि तऽ हमसब पाछाँसँ सहयोग करब, कार्यक्रम हमही करब, लेकिन हमसब करब साहित्यकारके संग राखि कऽ। तऽ एहि सब मध्यमे रखैत रखैत जे छै से अहाँके चर्चा भेलै, विवाद विवादो नहि कहि सकै छी अहाँ, कनिक आपसी नहि। एहिमे मैथिली साहित्य महासभा ओहोमे दिल्लीए में उपस्थित दुनू गोटे दू फराक में बटनाइ और दूटा संस्था अलग अलग रजिस्टर्ड भेनाइ, ई कहीं न कहीं हमर अपन जे मैथिली के बीच में ई एकटा जे छै से एकता में कतौ न कतौ कमी अछि और ततक तकर जे छै से द्योतक अछि। एहिमे मिलाबै के कोशिश नहि कयल गेल। देखियौ, हम अपना तरफ से हमरा लोक कहलथि जे अहाँ किया नहि, हम कहलियै एकटा काज करू, हमरा मिथिला के प्रति प्रेम अछि, मैथिली के प्रति प्रेम अछि, हमरा 5टा गण्यमान्य साहित्यकार अहाँ कहू बजाते, ई नहि जे हवा में अहाँ 5 आदमी हमरा कहि दिअ संजय तू छोड़ि दहक, आ हम शपथ खा कऽ कहै छी हमरा 5टा गण्यमान्य लोक साहित्यकार आबि कऽ कहैत जे यौ अहाँ छोड़ि दियौ आ एकठाम हुअ दियौ, हमरा वएह ठीक छै। तऽ यदि हमरा सच्चे हम मैथिली के हित चाहै छी तऽ हम छोड़ि देबै काज के नहि, एकर काज हुअक चाही। ई नहि जे अहूँ करू अहूँ करू, हमरा लोभ नहि अछि जे हमरा की बनब अछि, हमरा कोनो ने पॉलिटिकल लोभ अछि, हमरा साहित्य से रुचि अछि ने, ई थोड़े रुचि अछि जे हमरा संस्था हुए। तऽ हम तऽ कते लोकके कहलियनि जे अहाँ दुनू आदमी बजा लिअ आ अहाँ हमरे कहि दिअ जे अहाँ छोड़ि दियौ, जब हम नहि छोड़ि दी तऽ तखन हम बुझब जे नहि हमरा सच्चे वास्तविकमे हमरा किछु अपन लोकके व्यक्तिगत लोभ अछि तैं हम कऽ रहल छी। तऽ हम कते लोकके एहन काज केलियै ना बजा लिअ। इवेन जहिया हमसब केलहुँ ई काज तैयो हम हुनको बजेने रहियनि जे अहाँ आउ एहिठाम निर्णय करू, तऽ लेकिन केओ नहि एला। एकर साक्ष्य अछि, कते कते गोटा साक्ष्य छै अहाँके भेट जायत जे हमसब इंतजार करैत रहि गेलियै। हँ, जाहिमे केओ नहि एलथि, जाहिमे ओसब एबे नहि करैत, एकर मने हुनका सबके ई पहिलेसँ रहनि जे हम किछु ने किछु गोलमाल करब। तऽ गोलमाल करब, पॉलिटिकल करब कि राजनीतिक करब कि जे भी करब, तऽ भाइ करू। तऽ दुनिया तऽ सब समझदार छै, मैथिलो समझदार छै। अहाँ किछु करब तऽ अहाँके बारेमे अहाँके लोक, अहाँके व्यथा, अहाँके ज्ञान, अहाँके बुद्धि, अहाँके जतेक विवेक अछि से लोक बुझबे टा करत, चाहे अहाँ ककरो छुपा कऽ करी चाहे देखा कऽ करी। तऽ हम एखनो इएह कहबै जे हमरा से यदि ककरो किनको क्षोभ अछि, हमरा से गिनती कऽ कऽ 5टा आदमी कतहु बैसा लेत, 10 आदमी सब बजाबैत जे अहाँ समझे आउ, अहाँके हमरा ई बात कहऽके अछि जे ऑन रिकॉर्ड जे अहाँ छोड़ि दियौ, अहाँ हुनके करऽ दियौ या हुनके सबके बजा कऽ कहब जे भाइ अहाँके दुनू आदमीके की 10टा तऽ हेथिन समाजमे, नहि यौ खाली ई कहल ने 2टा किया छै, अहाँ 10 गोटा आउ एकत्रित हो ने, कहू ने, फरियाउ ने, हम साहित्यकारके भी बजाबऽ चाहबनि, तऽ ओ आबै तऽ हम छोड़ब। अहाँके हिसाबे अमरनाथ झा जी अपने जे साहित्य महासभा के एकटा ऑब्जेक्टिव छल, परिकल्पना छल, तिनका हाईजैक कऽ लेलखिन। देखियौ, अमरनाथ जी के हम एहिठाम नाम नहि लेबऽ चाहब, लेकिन अहाँ चूँकि चर्चा केलहुँ तऽ देखियौ अमरनाथ जी में सबटा अवगुणे छनि से बात नहि छै। हर व्यक्ति में, हमरे में भऽ सकैए बहुत अवगुण हैत, लेकिन हम हुनको में गुण देखै छियनि, हुनको में गुण छनि। जे हुनका में गुण रहनि तै ने हुनका अपना संगे बैसेलियनि। एक 50टा अवगुण के बावजूदो यदि एकटा गुण कोनो एहन छल ने जे हुनका संग लेबऽ कोशिश केने हेबै तऽ, लेकिन ओ ओहि गुण के पता नहि कोन गुण बुझि गेलखिन आ जे अपना आपे के बुझऽ लगलखिन जे हमही सर्वे सर्वा छी। तऽ ई कतौ ने कतौ अहाँके यदि केओ कुर्सी दिए तकरे घर के अहाँ अगर कहबै जे आब हमरे ई घर भऽ गेल, तऽ ई तऽ केओ नहि बर्दाश्त करत, चाहे कतबो मान सम्मान दऽ कऽ बजे बजा कऽ अहाँके बैसेने हुए। हमरा मोन पड़ि गेल मिथिला राज्य निर्माण सेना के, MRNS के, ओहो के रजिस्ट्रेशन में किछु एहिना सन किछु बात भेल छल। हमरा विस्तृत जानकारी के अभाव अछि, अपने अगर किछु बता सकी तऽ। देखू, ओहू में हम तऽ ओहू रजिस्ट्रेशन में हम नहि छलहुँ, चूँकि हमरा से मांगल गेल छल कागज पत्र, लेकिन हम चूँकि नहि भेलहुँ इन्वॉल्व ओहू में। देखियौ, सबसँ पहिले की छै तऽ अहाँके मैथिली मिथिला से जे संस्था छै, हम नहि चाहब जाहिसँ कोनो मैथिली समुदायमे कोनो तरहक एहन बात जाय जाहिसँ आगाँ जाकऽ मिथिला मैथिलीके प्रति अहित होइ। लेकिन हम ई जरूर कहबै जे जिनका किनको राजनीति करऽके लालसा होनि, से हम कम से कम अपन व्यक्तिगत अगर किनको अगर करऽके होइन तऽ ओ आबथि, हम हुनका चलि कऽ सपोर्ट करबनि। लेकिन मिथिला मैथिली के कन्हा पर अगर केओ राजनीति करऽ चाहै छथिन तऽ हम हुनका 100 बेर पैर पकड़ि कऽ विनती करै छियनि जे अहाँ कम से कम, कारण जे एहिसँ अगर एकरा नहि यूज करियौ, अहाँ स्वयं जाउ, कहियौ जे हमरा भैया राजनीति करऽ के, हमरा अहाँके सपोर्ट चाही, तऽ हमरा विश्वास अछि जे अहाँके एहिसँ बेसी लोक सपोर्ट करत जते अहाँ मिथिला मैथिलीके वर्ग ला कऽ सपोर्ट चाहै छी। तऽ हम एतबे कहब जे ओहूमे इएह किछु किछु भेलै। जकरा भेटक चाही, जे जमीन पर आंदोलन केलकै, जे लड़ेलै, जे माटिमे लड़ेलै, जे जनजागरण केलकै जमीन पर, तकरा कतिया देल गेलै, तकरा बातके नहि सुनल गेलै आ लोक अहाँके आगाँ बढ़ऽके प्रयास केलखिन। तऽ ताहिके कारण एम आर एन एस से लगभग डाउन भेलै, जखन कि अहाँके बुझल अइ जे हमरा दिल्ली प्रदेशके अध्यक्ष सेहो मनोनीत कयल गेल छल। ओहि समयमे हम प्रयास केने रहियै, लेकिन आगाँ नहि बढ़ि पेलै। किछु ने किछु तहन आदमीके मोन टूटि जाइ छै, तऽ आदमी ओही आदमीमे सँ एक आदमी प्रयास करतै। तऽ ई सब कनि मनि कमी भेबे केलै, जे हम आगाँ चाहब जे जे भी कोनो एम आर एन एस अगर कहियो फेरसँ उठै तऽ फेर एकदम पारदर्शिताके संग आगाँ आबै, जाहिसँ आगाँ काज।